एकटा सवाल पूछऽ चाहै छी हम सब गोटासँ। ई जाड़ मास लड़के सब लए होइ छै, लड़की सबके नहि होइ छै की? मतलब लड़कीके जाड़ नहि लगै छै ठण्डा? हँ, गेल छलहुँ हेँ बियाहमे काल्हि। बा, एहन ठण्डा छै एखन, हमसब स्वेटर जैकेट कसने देखलियै। लड़का सब कएटा मफलर टोपी सेहो मारने आ लड़की सब ओ लहंगा पहिरने, ओहियोमे ककरो ककरो बाहिए नहि, स्लीवलेस, कोइ बैकलेस, बुझियौ थरथरा रहल अइ, सिटसिटा रहल अइ, लेकिन बर्दाश्त केने। फैशनके चक्करमे बाप रे बाप चलि जेतै छिप पर। लेकिन नहि, देहक रुआँ तक ठाढ़ भऽ जाइ छै ठण्डासँ, लेकिन कपड़ा पहिर लेत से नहि। फैशन बाहरे फैशन, वाह, जोड़ा नहि छै बौआ तोहर सबके। लेकिन मुँह पर पहिले 5-7 किलो तोपने, बुझलियै? आ तकर बाद जाड़मे एना भेल रहत, कहबै ठण्डा लगैए यै, तऽ फटसँ एना, नहि, ठण्डा कहाँ छै, हमरा सबके ठण्डा नहि लगै छै। एके बेर तऽ बियाह हेतै, दोबारा हेतै? तैँ लहंगा बड्ड शौकसँ सियबेने रही जे दीदीके बियाहमे पहिरब, एना करब, ओना करब। बौआ, लहंगा तऽ पहिरबे दोबारो, जीवित रहबे तहन ने। नहि तऽ ई जाड़ तेहन होइ छै जाहिमे चलि जेबै एकदम, कहानी खतम। जान बचो लाख उपाय छै। हँ, मरि जेबै तऽ लहंगा रखले रहि जेतौ, कोनो उपाय नहि हेतौ।